साली जी के कहीं पे काहे भेज दिया? हाँ, हम आते तब ले जाते कहीं पे, काहे भेज दिया? ओकरा अंडा खाए के मन भेलै ताहि दुआरे लऽ के गेलियै। अरे तुमको पता नहीं है, हैं? कांच कुमार है, कली कचनार है, हैं? साली कुमार है, और तब कहीं पे भेज दिए आप। गांव के छोड़ा सब बेकार है, और तब भेज दिए कहीं पे आप। अरे हम आते तो उसको अंडा खाते, चाहे जो भी खाते हम खिलवाते, हैं? अकेले में काहे भेज दिया? ना एगो अहीटा लऽ के जेबै ओकरा साथे, आ हम लऽ गेलियै तऽ बहुत खराब भऽ गेलियै। बजैया हमरा लग भटर भटर, हमरा लग ज्यादा नहीं बजल करू, कह दै छी। तुमको पता है हम जो साली के यहाँ पे आने हैं, अरे अपना बदौलत आने हैं, रिक्स पर आने हैं, रिक्स पे। रिक्स पर अगर जब कोई कुछ घटना हो जाएगा तो हम क्या जवाब देंगे अपना ससुर जी के? अरे मतलब कोनो तुम्हारा बाप घटना के। नहीं होता है, कुछ नहीं होता हमरा बहन के साथ। केना नहीं हेतै? हाँ, जकरा जाहि छोड़ा के अंडा के दुकान पर भेज देली साली जी के असगरे, ओहि छोड़ा के बारे में तू जानै छी? कुछ नहीं जानै छी। हाँ, सब के हम जानै छी की केना होय है ओहि छोड़ा के साथे। हाँ, अहाँ क्या बार छोड़ा रहरिया खेत में पकड़ेलै, क्या बार मकई खेत में पकड़ेलै, तो लोग सब मकई के ठठेर तोड़ के सोझे फाड़ि देने है पीठी ओकर। हाँ, आ तैयो तू ओकरा लग भेज देले? तू तो देखबे केली तो अपना सामने के बात है, कटघारा के दुकान खोलने चले, कटघारा उजाड़ देलकै गांव घर के लोग सब। से तो देखलिए कटघारा उजाड़ देलकै या। आ तब किया तू भेज देलही? हमरा पर ज्यादा बाजू नहीं, एते चिंता है तो जाके देखियो गा। ठीक है, हम अपने जाके देखते हैं आखिर वो कहाँ है साली जी मेरा, देखते हैं जाके। बिना मतलब के हमरा पर आइला का बरर बरर बाजेला, हमर बहिन नहीं है जनते। नीक लागे छै तऽ चिकन में तऽ ठंडो उंडो नहीं लागे है, बस गर्मी आयल छै। शीशी में करुआ तेल हम धार देबोगे। दूर जा, खेला करा कहीं के नहीं तऽ। साली जी लगिएगा तो क्या है? केहन बात करै छी या? केहन की बात, देखने में आप इतना अति लग। देखिए देखिए तोरी बहिन कहाँ गेले, कहाँ गेले हमर साली आ उ अंडा वाला छोड़ा झूना लाल? आय देखल त दुकान सब बंद कऽ देने है का, आखिर गेलै तऽ गेलै कतऽ हमरा साली के लऽ के बुझा? आय बाप रे बाप, हमरा तऽ मन बेचैन भेल है, हमरा तऽ छन छन पड़ा। करुआ तेल हम तो धारी देबै गे। मर भाई अंदर से आवाज आबि रहल है, कहै शीशी में करुआ तेल ढोरी पर ढारि देबै गे। आय शीशी में करुआ तेल हम तो ढोरी पर ढार देबोगे। मर भाई ढोरी पर क्या तेल डालते? हाँ, फ्राई पैन में नहीं डालता, ऐसे अंडा सेकेता है। हाँ, एकर मतलब ढोरी पर सेकता है अंडा, अंडा में तो पेटो झड़का देते। देखिए, देखिए। अरे तोरी में या देख हा, देख, देख हा, हाय हाय उठिया उठिया यार। जीजा जी उठिया। हाँ, उठ गए। अरे कितना हम अपना रिस्क पे आने हैं आपको। हाँ। आप यहाँ पे आके यहाँ पे क्या कर रहे थे कोपचा में? हाय जा। तोरा तो भाई सही में गांव के लोग सब मारे हो तो पहुंच मारे जा। क्या? साफ तोरा फायरे देबो कपार। कथी भेल? तू कोपचा में हमारा साइड के लो जाके की कर छला रे? गप करे छले कनी। अरे क्या गप कर रहे थे? वो काल के तुम्हारा कौन है? नर जर है तुम्हारा। साली लगेगा। अरे जीजा जी वो कोपचा में ले गए थे कि बाहर बैठे बैठे हम बोर हो जाते, कह रहा था कि फिल्म दिखा देते हैं। अरे तोरी में फिल्म देखना है तो हमके साथ देखिए ना। हाँ, जो फिल्म देखना होगा हमारे साथ देखिए, इसके साथ काहे देखिएगा? ये कौन लगेगी आपको? हाँ, बगल में है तो जीजा ही ना लगेगा। बुझिए बुझिए। अरे जीजा हम लगेंगे ना। हाँ, ये काहे लगेगा जीजा? हमर दीदी के दू दू गो सियात नहीं नहीं, मतलब हमार जीजा जी के भैया, हाँ, जीजा लगते है, जीजा जी के भैया जीजा लगते है। बात ये कोनो भेते नहीं है, नहीं ये मेरा दौर है, न दियाद है, न नर है, न जर है। कहता है, सार, सार, हमरा, हमरा साइड के, हमरा साइड के, फलां जीजा जी, जीजा जी। साला, की छै? मारत मारत मुंह फुला देबो अखन हम। मारते मारते मुंह लइए फुला लेबै देबो। तऽ की भऽ गेलै? किया तू लेबे रे? लेबै। अरे फलां किस तू किया लेबे? तोर के हो? हमरा लग नर साली जर आ लगतै, पे फुला साली दियो। लगतै, साली, साली। रे साला रे, रे साइड हमर है ने रे। हाँ, हमरो लागै छै रिश्ता में। ए, खबरदार। खबरदार, एक बेसी बोल लबर सकते। लबर बोलिएगा, अपन तो बोल अरे सकते। जीजा जी काहे त तमसाते नहीं तमसाउ न, नहीं निक लागे छै तमसाइ छी त। अरे केना ना तमसाइए? ओ नहीं तो कला तमसाइ छी, साली त आधी घरवाली होय छै ना। बात। अरे हमर घरवाली रहिए आधा, हाँ? लेकिन इसको नहीं रहिए। अहाँ के सीधे मुझे पैर फाड़ देंगे, क्या बुझ रहे हैं आप? ए, बोल, उजाड़ देबो अखन जे हम, उजाड़ जाबी देबो। तले सीधे पाइ ले देबो। फिर देख। फेर की देख? देख सपा दे, देख सपा दे। चलिए। यहाँ से बस हो गया, हो गया, हो गया, हो गया। चलते हैं दीदी को लेकर, चलिए। बाप रे बाप, कनी बतिया लेलु ओहि लए भरि के खोक जाइ छै। बाप रे, एहन ने हम देखलहुँ हन, लाच ले अथी भऽ गेल तऽ खाली। देखिए साली जी, आपको हम मना किए थे कि उसके पास नहीं जाइए अकेले। अगर कोपचा में गए थे और फोकचा दे के कर देता तो क्या करते हम? जीजा जी कनी बतिया ले चल चली, की भ हाय गेलै? चुप तू, जे जीजा जी समझावे से बात कर। हमरा हियां आइली है, माय बाप रिक्स पर ना भेजल कहू है। हाय, आ तू अपने मनमर्जी करबी? अगर कुछ ऊंच नीच हो जाएगा तो हम कहाँ पे रहेंगे? कहीं पे मुंह दिखाने कहाँ लायक पर रहबै? रहेंगे? हमरा साथे रहबै। ये तोरे साथे तो रहबे करबो, लेकिन हम कतौ के रहबै? ककरो हाँ, तो सामने से मुंह बात तो देखावे सही कहै छियै, कतौ हम सब मुंह देखावे लायक नहीं रहब। आँय, तोहर गलती हमरा सब पर भारी पड़ जेतै। ताहि दुआरे कहते हैं साली जी। का कहते हैं? यही कहते हैं कि अपना अंगना छोड़ के कहीं पे नहीं आपको जाना है। हाँ हाँ, कहीं पे नहीं जाना है। यहाँ जेल में बंद करने के लिए लेकर आए थे हमें हमारे घर से। अरे देखिए साली जी, रुसिए नहीं। अरे जहाँ पे जाना होगा वहाँ पे हमको कहिएगा, आपको बहन है उसको कहिएगा, संगे जाना है और संगे आना है, समझे कि नहीं? नहीं नहीं, ऐसा गलती होगा आप ना। अच्छा उठ, ओतऽ से उठ, चल चूल्हा लग बैठ, हम आबै छी दुनू प्राणी बथानी पर से। चल बैठ गो। हाँ, हम अकेला तो रहिए बुझो। अकेले न रहबी त की 10 गो के बुला दिया एजा बैसे ला? अरे तब तक आप भात पसा के रखिएगा, हम आ रहे हैं, तुरंत आगे जाएंगे। चल कनी दूध दुहा लेंगे अब जाके महींस के, आ तकर बाद आ जाएंगे। चलिए चल ठीक है, जाओ। और या के रहिएगा, ठीक से कहीं खाना पे नहीं जाइएगा आप। हाँ हाँ, नहीं जब कहीं पर में बुझो कल के तो निको तो जायब तो जीजाजी के गांव में एंजॉय करब, घूमब फिरब, लेकिन अतः हमरा घर में बैसा कर दोनों प्राणी बथानी पर चलि गेलै। आब कोना के खाना पीना बनबियै हम? आँय कह तऽ गेतै गेतै की करी? तऽ कोइ नहि छै, तऽ चलि गेलै हन, एकदम जा रहल छथिन कसम बुझल लै। की साली जी? अरे अंडा वाला जी, हाँ। हमारे आंगन में कैसे आना हुआ जी? ए, हमको मन नहीं लग रहा था। मन नहीं लग रहा था? किछु नहीं। वही हाल मेरा भी है, हमको भी मन नहीं लग रहा क्या था। भाई, हमें सब सामान छोड़ दिए, आ गया फिर। हमको दीदी या जीजा जी छोड़ दिए, चले गए बथानी पर, हम बथानी अकेले पर थे। हैं? हाँ। चलिए ना, बतियाते हैं। कहाँ जी? चलिए चलिए। ना जी। की है? ना जी। ये तो मजा आ गया। नहीं, आपसे डाउट है जी। क्या डाउट है? नहीं, आप पे डाउट है जी। ये डाउट है। आपका शादी नहीं हुआ है जी। शादी नहीं हुआ तो क्या है, क्या करेंगे? इसलिए हमको डर है जी। ए। नहीं जाएंगे। डर की चुन होगा, चलिए ना जी। ये क्या बोल रहे हैं आप, दिखने में हर चीज पे। चलिए ना, पैसा करी सब। पैसा को लेकर हम क्या करेंगे जी? चलिए ना, चलिए ना, चलिए कन्या, चलिए ना। ठीक है, बतिया लेते हैं, लेकिन ज्यादा कुछ नहीं इधर उधर करना है, ठीक है ना जी? देखिए फिर वही बात, फिर वही बात, यही सब हमको अच्छा नहीं लगता। ठीक है, आइए। क्या बतियाना है जी? क्या चाहिए आपको? बतियाना क्या है आपको हमसे? आप क्या चीज लीजिएगा? आपसे? हाँ। हमको तो कुछ भी नहीं चाहिए, आप दे भी क्या सकते हैं? आप जे मांगेगा से हम दे सकते हैं। पक्का? हाँ पक्का। हमें तो विश्वास नहीं होता। कैसे नहीं होगा? दिखा नहीं ढोरी। क्या कर रहे हैं, क्या कर रहे हैं? ये फैशन वाला कपड़ा ना, इसमें थोड़ा बहुत दिखता ही है। अच्छा है ना, स्टैंडर्ड है एकदम। हाँ, इसलिए पहनती हो। इतना आती है इससे। हाँ। अरे तोरी में ये देखी गए। दैया, ई की कर रहल? इस साला वक्त तक पहुंच गए गए। आय रे सर रे अंडा वाला रे। रे साला तोरा तो मन हो जाएगा। पूरी पकड़ के तोड़। बच्चा नहीं पढ़ कल पीला। पढ़ कल। पढ़ कल पीला। कभी तो करै छै। सही में कह। भाई भाई पिया फाइट में छोड़ दे ना। अगर चार फाइन मार दिए सार है जा जा। छोड़ दे बाप रे ना। बाप रे सार पढ़ कल बिला रे। रे ये ना किया करे छा तू? रे हमरा एकरा से विवाह करा दे। अच्छा तो हम अपना साइड से तोरा बियाह तो की हेतै त? साला अपन मुंह देखने छी, देखने छी बिलार नहीं त दीदी हमरा पसंद है। फिर फिर की कहोगे? ओने की कहै? हाय की कहै हो? एने कहै है बियाह करबै। बियाह करबै। हां साली जी केहन बात अहाँ बजै छी आँय, एहि बनरा से बियाह करब अहाँ हमरा बड़ नीक लगै है बुझा बुझा हम एकरा लऽ के भागि नहि गेलियौ तऽ हमर नाम नहि जुना जो भाई जो भाई देख ले तू। जो जो एतऽ से। ठीक छै बाद में पछतेबा जकर ऊक भारी जकर ऊक ने भारी तकर फूक भारी। के दाय बंदर के हाथ में नारियल शोभा नहीं दै है तो उ बंदर के साथे तोर ए, बहिनी केहन लगतौ ये ना नहीं रहते अब नहीं रखबे हम एकरा नहीं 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 अगर और जे दू चार दिन रह जतै तऽ बुझी कांड कइए देतौ कतौ भऽ के नहीं छोड़तौ अपना कोनो कांड नहीं करते जब तक हमर बहिन एतऽ रहतै तब तक नहीं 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 जेनाहिते आनलियै तेनाहिते एकरा हम पहुंचा दै जा छी जा जा जीजा आहा। जी जीजा जी हमको अच्छा लग रहा है यहाँ नहीं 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 जीजा जी हमको बेइज्जती नहीं होना है यहाँ पे नाक कान नहीं कटाना है चलिए पकड़िए पकड़िए ठंडा वाला के बाद चलिए हम आपको हम छोड़ आते हैं अरे। नहीं तो कोई कांड हो जाएगा तो हम कतौ भग नहीं रहेंगे समझा ना जीजा जी के हम रहबै आहा। समझेबे करै छी अरे कोनो समझावे वाला बात नहीं छै यौ सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो तऽ आँय अरे यौ साइर के आनलहुँ अपना सुखे कल हमर साइर रहत भरि ठंडी बढ़िया से रहब आँय आ से देखियौ ई अंडा वाला नंग जाके पड़ैक गेलै हमर साइर आ बुझियौ तऽ अगर जे ऊँच नीच भऽ जेतै तऽ हम कतौ भऽ कऽ रहब यौ मुँह देखाबै लायक रहब आँय बुझियौ आ साइरो हमर की कहै के ने उएह हमरा पसन्द यऽ आइयो हम कोनो खराब छियै अहें सब कहियो क्या हम खराब हैं अरे आपकी तो शादी हो चुकी ना मेरी दीदी से तो आपसे हम कैसे कर सकते अपने बहन का घर तोड़ दे बुझिए बुझिए कोई बात नहीं कोई बात नहीं आयो सब्सक्राइबर बाबू अहाँ सबके पसंद है तो कमेंट में जरूर कहब हाँ ए हाँ कमेंट में कह देब अहाँ के साथे बियाह करा देब हम अपना साइड अरे हम कितनों से ब्याह करेंगे बहुत कमेंट आ जाएगा कोई बात नहीं चलिए दू चार गो एक्स्ट्रा रहेगा कोई बात नहीं।